आइ हम सौराठ सभामे छी और एकटा मिथिलाके सौराठ दिल छै, आत्मा मानै छियै। और हम दिखाबऽ चाहै छी एतऽ रानू बम, रुनू बम, रुनू बम, रुनू बम के ई दुकान छनि। ई लकड़ी के दुकान छनि, बहुत सुंदर सुंदर ई बनेने छथि। देखियौ, वर्कर सेहो काम करै छनि एतऽ। बहुत सारा लकड़ी के सौराठ में जहन अहाँके आबऽ के मौका मिले तऽ एक बेर जिनका कुर्सी टेबुल दुरागमन में पलंग कुर्सी जते कटघरा अहाँके जे चीज जरूरत हुए, लकड़ी संबंधित जे कोनो काज हुए, तऽ सामने छथि। की नाम भेलै अहाँके यौ? रुनू बम। रुनू बम। ई अहाँ किछु बजियौ अपन परिचय। मने हमर ई जे कि फर्नीचर में जेना कि कस्टमर के जेना आइ काल्हि छै जे कि मोबाइलो पर लोग सर्च कऽ लेलक जे कि ई डिजाइन हमरा चाही, तऽ कस्टमर के जे फरमाइश हेतै आ जेहन सामान के फरमाइश हेतै ओ सब सामान हुनका उपलब्ध, मने एकदम। आर ई गप नहि जे कि केवल हम ई माइक हमरा सामनेमे आबि गेलै हम बाजि देलियै, नहि। एहिमे होइ की छै जे कि बात एकटा राखऽ पड़ै छै आर सामानके मामलामे कोनो कॉम्प्रोमाइज नहि। अच्छा, अहाँ तऽ आत्मनिर्भर मिथिलामे मिथिलेमे छी आ कै आदमीके रोजगार देने छियै एहि सम्बन्धितमे अहाँ? एहि सम्बन्धमे एखन तऽ एक आदमी खटि रहल छथि, चारि पाँच आदमी छथि अहाँके। 5 आदमी? हँ। अच्छा, 5 आदमीके रोजगारो देने छथिन। साथमे ई दिखबै छी कि आत्मनिर्भर मिथिला जे दिल्ली बम्बई कलकत्ता जाइ छथि आ 10,000 के नौकरी करै छथि और 10,000 में 8,000 ओतहि खर्च कऽ दै छथिन और गाइरो सुनै छथि, ए बिहारी, ए बिहारी बहन चोत, ऐसे लैंग्वेज। माफ करब, ई लैंग्वेज ओतुक्का छै तैं हम बजलहुँ हेँ। और देखियौ एतऽ बाबा की बनबै छियै? कात में छी, कात में चौकट बनबै छियै। कथी के लकड़ी अछि? जामुन के। की नाम भेल अहाँके बाबा? राम प्रसाद ठाकुर। अहाँके यौ भैया? लिस्ट बनबै छी। अहाँ लिस्टो बनबै छियै? नहि नहि, अहाँ सब बना रहल छी ना। अच्छा अच्छा, हमरा सबसँ मतलब कोनो ग्राहक जे लेबऽ वाला हेथिन हुनका नापसँ बनायल जाइ छै। देखियौ ई लाइव, ई देखियौ अहाँ सब, मिथिलामे मिथिलामे कलाके कोनो कमी नहि छै। और अहाँके ई वीडियो देख कऽ जे ग्राहक वीडियो बनि रहल, हुनका की छूट देबनि सेहो किछु तऽ होबाक चाही ने यौ। एकदम मार्केट से कतौ एकदम चीप रेट भेटतै। आ ई कतौ कतौ आ सामान में कोनो कॉम्प्रोमाइज नहि, कियाकि एतऽ होइ छै बात और बाप एक तराजू पर रहै छै, ताहिमे नो लटपट। बात और बाप एक तराजू पर हम रखै छियै धंधामे, जे कहि देब ओतबे टा देब, ओहिमे कोनो अथी नहि करब। ई नहि जे कि अहाँके हम किछु कहलहुँ आ बना कऽ दऽ देलहुँ, किछो ठोकि ठाकि कऽ दऽ देलहुँ आ काल्हि भने टेढ़ भऽ गेल। आब टिंकू जी के कहतनि यौ केहन आदमीसँ सम्पर्क करेलहुँ जे कि हमरा ठकि कऽ ई सब चलि गेल। ई चीज मौका हम नहि देब। अहाँ सबके निवेदन जे कि हमरा मौका दिअ, एक बेर जरूर, एक बेर जरूर मौका दिअ अहाँ सब। तही पर कहियो सब गोटे जय मिथिला, जय मिथिला, जय मिथिला।